नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। प्रायः जते गोटे छी हमरा सब सभक एकटा आर्थिक लेखा जोखा होइत छै, अर्थात आइ के डेट में अहाँ कोनो काज करैत छी तऽ ओ बिना पैन कार्डसँ नहि होइत छै। अगर अहाँ सामान्य आदमी छी तैयो अहाँके लेल पैन कार्डके बहुत आवश्यकता अइ। अगर कोनो व्यवसायी छी, सूक्ष्म मध्यम लघु सीमान्तसँ लऽ कऽ बृहत स्तरपर, तऽ पैन जे छै ओ अहाँके आर्थिक पहचान होइत अछि। एकटा पैनसँ अहाँके तमाम तरहक जे आर्थिक जे इतिहास छै या अहाँके जे वर्तमान अइ ओ सरकार देख सकैत छै। अहाँके पैन जे छै से ई दर्शबैत छै जे अहाँके आर्थिक व्यक्तित्व केहन अइ, अहाँके सिविल स्कोर केहन अइ। अहाँके जे सिविल स्कोर छै ताहिमे कोनो तरहक फ्रॉड, कोनो तरहक स्कैम या फेर ई कोनो तरहक एहन बातचीत जे छै से अहाँ सङ्गे जुड़ल छै वा नहि। अहाँ कोनो काज करऽ चाहै छी, अहाँके लोन केना भेटत, घर लेबऽ चाहै छी, गाड़ी लेबऽ चाहै छी, इवन कि छोट छोट मोबाइल अगर लेबऽ चाहैत छी तकरो लेल अगर अहाँ लोन लै छी तऽ सिविल बहुत मायने रखै छै। एहि तमाम तरहक चीजके बाद एकटा बात अबैत छै जे इनकम टैक्स रिटर्न ई बहुत आवश्यक छै। जिनकर कमाइ छनि तिनको, जिनकर कमाइ नहि छनि तिनको, सबके आयकर रिटर्न भरबाक चाही, इनकम टैक्स रिटर्न भरबाक चाही। और आइसँ हमरा सब एकटा नया साप्ताहिक सीरीज शुरू केलहुँ हेँ जाहिमे अहाँके इनकम टैक्स, अहाँके फाइनेंससँ जुड़ल जे कोनो सवाल जवाब अइ ताहि सवालके जवाब दैके लेल हमरा सङ्गे सी ए सत्यनाथ झा छथि, टैक्स कंसल्टेंट छथि। बहुत बढ़िआँ हिनकर फॉर्म फिनलेक्सको कहि कऽ एकटा बहुत सुन्दर कंपनी छनि जाहिमे हजारो हिनकर क्लाइंट्स छनि। पूरा देशके तमाम तरहक जगहसँ एहिठाम लोकसभ अबै छथिन, एहिठाम सलाह सुझाव लै छथिन। बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। धन्यवाद अहाँके। जी, बहुत संक्षेपमे हम जानकारी देलियनि हेँ, मुदा एकटा चीज जानऽ चाहब जे रिटर्न भरनाइ कतेक आवश्यक छै और रिटर्न किएक भरबाक चाही? अहाँ तऽ बता देलियै जे पेन कार्ड एकटा लोक लेखा जोखा छै। जी। पेन कार्डके अपन अलग इम्पोर्टेंस छै। अहाँ पेन कार्ड लऽ लेलियै, जरूरी नहि छै कि अहाँके I T R भरऽ पड़तै। जी। पेन कार्ड अहाँके अकाउंट कम्प्लायंस लए चाही, बैंक अकाउंट ओपन लए चाही। लेकिन जिनकर इनकम थ्रेशहोल्ड लिमिटसँ, मतलब 2.5 लाख रुपैआसँ अधिक छनि, नॉर्मल कैलकुलेशन 2.5 लाख रुपैआसँ अधिक छनि, उनका I T R file करऽके चाही अहाँके। आब I T R file करऽके दुआरे चाही अहाँके सिंपल सा, आइके डेटमे हर आदमी चाहैया जे दिल्ली मुम्बई कतहु रहै छथि जी जी कि हमरा एकटा घर हुए। घर होइ लए हुनका इनकम टैक्स कॉपी मांगै छनि, हमरा 3 सालके I T R copy. आब 3 साल तऽ एक बेरमे हेतै नहि अहाँके, ओ 3 साल 3 सालमे तीन बीततै। तीन बेर में हेतै। तीन 3 बेर साल में। 3 साल में हेतै अहाँके। तऽ ओ अहाँके 3 सालके I T R चाही, ओहि लए रिक्वायर्ड छै। सिंपल, अहाँके कतहु घूमऽ जाइ छी, पासपोर्ट वाला वीजा चाही, वीजा लए I T R चाही। अहाँके लोन लेबऽके केहनो तरहके, ओहि लए अहाँके I T R चाही अहाँके। तऽ इनकम जस्टिफाई आइ भऽ कऽ अहाँ अगर ओकर बेनिफिट उठबै छै ने, ई गवर्नमेंटके स्कीम छै जाहिमे अहाँके मोदीजी आरक्षण देने छथिन अहाँके, ओहिमे से इनकम प्रूफमे ई डब्ल्यू एस। ई डब्ल्यू, ओहोमे EWS। Income प्रूफमे I T R काज करै छै अहाँके, हमरा एतबे ने एतबेके इनकम अछि अहाँके। ई सब पर्पस लए I T R file भेनाइ बहुत जरूरी छै अहाँके। ठीक छै, I T R file भेनाइ बहुत जरूरी छै। अपने कहलहुँ जे थ्रेशहोल्ड अमाउंट के अपने बात limit। केलहुँ। हँ, ओ बहुत गोटा एहनो छथि जे जीरो रिटर्न सेहो फाइल करैत छथिन। तऽ जीरो रिटर्न की छै और ओ किया जरूरी छै? देखियौ, जीरो रिटर्न मतलब होइ छै कि अहाँके टैक्स जीरो बनल। जीरो रिटर्न ई नहि कि इनकम जीरो अइ। इनकम अहाँके आबि रहल अइ। ठीक छै। इनकम जेना मानि लिअ 5 लाख तक इनकम अइ, अगर अहाँ ओल्ड स्लैबमे छी, ओतऽ टैक्स जीरो भऽ जाइ छै। नया स्लैबमे 7 लाख तक इनकम अइ, टैक्स जीरो भऽ जाइ छै अहाँके। ई थ्रेशहोल्ड लिमिट छै, 2.5 लाखसँ ऊपर रिक्वायर्ड छै। जीरो रिटर्न मतलब भऽ गेलै कि अहाँके 5 लाखसँ कमके इनकम अइ, अहाँके टैक्स नहि बनत, अहाँ डिपार्टमेंटके रिपोर्ट करल जे हमर एते इनकम। हमर एते इनकम अइ और हम लीगली जे छै से कानूनी रूपसँ अपना आपके एहिठाम प्रस्तुत कऽ प्रस्तुत रहल कऽ रहल छी अहाँके। ठीक। अच्छा, पहिलका जे रिटर्न भरल जाइत छलै, नवका रिटर्न पर हम आब अबै छी, तऽ ताहिमे बहुत रास एहन चीज छलै जे टैक्स एग्जम्पशनके अगर बात करी, जे जेना एल I C केओ गोटा करै छलाह है, किनको होम लोन चलि रहल छनि या इत्यादि, तऽ ओहिसँ जे टैक्स अहाँके जा रहल अइ ताहिमे कनेक जे छै से एग्जम्पशन भऽ जाइ छलै। तऽ नवका वाला जे ई नया 7 लाख, 7.5 लाख के, अपने 7 लाख के बात केलहुँ हेँ, तहोमे एहि तरहक कोनो सुविधा छै या एहि फेर तरहके सिर्फ दूटा चीज देल गेल छै नया वला में जी। एकटा तऽ स्टैंडर्ड डिडक्शन देल गेल छै। जी। और कोनो सैलरीड एम्प्लॉय छथि, हाँ। नॉन सैलरी पर नहीं लागू होइ छनि, अगर कोनो सैलरी एम्प्लॉय छथि हाँ। तऽ हुनका 50,000 रुपैआके स्टैंडर्ड डिडक्शन भेट जाइ छनि। हम्म। आ दोसर एकटा छै अहाँके एन पी एस के कंट्रीब्यूशन, हाँ। ओहिमे एम्प्लॉयर कंट्रीब्यूशन से अलाउ छै, हम्म। ओकर अलावा आओर कोनो अलाउंस ओहिमे नहि भेटै नहि छै। नहि भेट रहल छै। एहिमे लिमिट बढ़ा देल गेल छै, लिमिट बढ़ा कऽ टैक्स कम कयल गेल छै। हाँ। एहिमे 7 लाख तक लिमिट कऽ देल गेलैए जे 7 लाख तक टैक्स नहि बनत। जी। नहि बनत ओकर मतलब ई नहि छै 7 लाख एक हैत, हाँ। इमीडिएट 25,000 टैक्स बनि जायत। अच्छा। ओकर ली छै 87A के बेनिफिट देल जाइ छै जे 25,000 तक टैक्स के छूट देल जाइ छै। ताहि दुआरे हमसब कहै छियै 7 लाख तक टैक्स जीरो बनल, जीरो बनल छै। 7 लाख से जेना जेना अमाउंट बढ़ैत जाइ छै टैक्स के फिगर इमीडिएट बढ़ैत जाइ छै अहाँके, से फर्क पड़ै छै नया वाला। अच्छा चलू, आब इनकम टैक्स जहन हमरा सब भरै छियै ओहिमे कोन कोन बात के ध्यान हमरा सबके रखबाक चाही? इनकम टैक्स अगर भरै छियै ने तऽ अहाँ बहुत चीज देखियौ, लेकिन हमर जे कैलकुलेशन अइ 5टा 6 चीज मेन छै अहाँके। जेना आइ के डेटमे सबसँ इम्पोर्टेंट टूल छै A I S, annual information system, ओकरा अहाँ जरूर चेक करियौ। जी। ओहिमे अहाँके पूरा साल भरिके सारा डिटेल रहत जे अहाँके पूरे सालमे सैलरी कते आयल है, इंट्रेस्ट कते आयल है, कोन बैंकमे अकाउंटे कते रुपैआके इंट्रेस्ट है। ए I S जरूर अहाँ चेक करियौ। ई बैंक के स्टेटमेंट से पता लगै छै? नहि नहि नहि। तहन फेर ई गवर्नमेंट के पोर्टल पर लॉगिन पर देल छै ऑप्शन। जखने अहाँ लॉगिन करबै ने ओतऽ ए I S के एक ऑप्शन आबै छै, ऑप्शन पर क्लिक करबै हाँ। अहाँके पूरा ओपन भऽ जायत। ओहिमे सबटा चीज दिखत, पूरा पूरा साल भरिमे अहाँके कते रुपैआ सैलरी आयल है, कते बैंक इंट्रेस्ट आयल है, कते डिविडेंड है, कते शेयर ट्रेडिंग केलहुँ, सब किछु। मतलब कते ट्रांजैक्शन अहाँके बैंक खाता में भेलैए ई ई नहि नहि। अच्छा नहि, मतलब ई सैलरीड के लेल? सैलरीड प्लस बिजनेसमैन। अच्छा, सैलरीड प्लस बिजनेसमैन। जकर बिजनेस जीएसटी में टर्नओवर अहाँके अइ सी I S में देखायत अहाँके एते ने एते टर्नओवर अइ अहाँके। अहाँ डिविडेंड शेयर ट्रेडिंग करै छियै पूरा डिटेल आबि जायत, म्यूचुअल फंड करै छियै पूरा डिटेल आबि जायत अहाँके ओहिमे, से चीज फायदा ओहिमे होइ छै। अच्छा चलू, एकटा ई भऽ गेलै आओर 5टा चीजके अपने बात। दोसर छै अहाँके 26 एस। एहिमे की छै जे अहाँके टी डी एस कतऽसँ कटल है से इन्फॉर्मेशन दिखै छै अहाँके। ठीक छै। ठीक छै। दूटा पार्ट देखलाके बाद अहाँ तेसर देखियौ, आइके डेटमे फिजिकल I T R नहि फाइल होइ छै, सारा डिजिटल फाइल होइ छै, ऑनलाइन फाइल होइ छै अहाँके। तऽ डिपार्टमेंटके जे कम्युनिकेशन छै ने सो ऑनलाइन भऽ गेल छै, मतलब ओहो अहाँसँ कम्युनिकेट करत अहाँके मेल आओर मोबाइल पर। जी। तऽ पहिले होइ छै बहुत सारा सी ए के नंबर, प्रोफेसर नंबर, अहाँ चेक करियौ जे हमर ईमेल I D, हमर मोबाइल नंबर अइ कि नहि अइ। ठीक। कि ओ जे कम्युनिकेशन केलक, कोनो मानि लिअ किछु नोटिस आयल, किछु आयल, तऽ ओ अहीँके मेल पर आयल छै। गलत मेल I D छै, ओ तऽ कम्युनिकेट कऽ रहल छै, कम्युनिकेट भए नहि रहल छै अहाँके। तऽ अहाँके अपन चीजके गलती, अहाँके चीज अहाँ तक पहुँच रहल है कि नहि पहुँच रहल है, ताहिके लेल अहाँके phone, mobile number, email I D, active mobile number आओर ईमेल I D. हाँ, ईमेल I D, ई दुनू चीज अहाँके देखऽ पड़बे करत। तेसर चारिम भेल अहाँके जे कोनो बैंकिंग ट्रांजेक्शन हुए, अपन I T R जहन फाइल कऽ रहल छियै तऽ केओ भी फाइल करत, कोनो प्रोफेशनल फाइल करत, हम करै छी, केओ भी करय अहाँके, तऽ ओ अहाँके एज ए प्रोफेशनल फाइल कऽ रहल छथि। रिटर्न किनकर छनि? ललित झाके अपन रिटर्न छनि। तऽ ललित झाके सो हल्का फोकस करै अपन रिटर्न पर जे अपन पूरा बैंकिंग डिटेल हम ओहि आदमीके बतैयै कि हमरा सिर्फ सैलरी इनकम नहि अइ, हमर ई सब इनकम सेहो अइ जे अहाँके भऽ सकैए ए I S मे शो नहि होइत होइ। अहाँके अहाँ किनको पैसा लेने छियनि कि हम 2 लाख रुपया लोन दिअ, चाहे जे गिफ्ट आयल अहाँ लगमे, ओ कतहु शो नहि भऽ रहल छै। अहाँ बतेबै तखन हुनका पता चलतै अहाँके। तऽ ई सारा शेयर केनाइ, अपन बैंकिंग पूरा ट्रांजेक्शन शेयर केनाइ, ई जरूरी छै। चारि पाँचम जे कोनो तरहके अगर फाइनेंशियल घटना घटल अइ अहाँ साथ, चाहे अहाँ घर खरीदने होइ, चाहे अहाँ गाड़ी खरीदने होइ, चाहे अहाँ शेयर्समे इन्वेस्ट केने होइ, चाहे अहाँ ज्वेलरी परचेज केने होइ, चाहे अहाँ क्रेडिट कार्डके बिल बहुत ज़्यादा पेमेंट केने होइ, ओहो चीज अहाँ सी ए के बतैयौ। ठीक। ई नहि ई चीज हम घटना केने छी पिछला सालमे, फिर ओकर ओ देखते केना प्रेजेंट कयल जाय। इंश्योरेंस अगर केओ गोटा लेने होत? हाँ, ओ तऽ इन्वेस्टमेंट के पार्ट भेलै। अच्छा, इन्वेस्टमेंट के पार्ट। हाँ, इन्वेस्टमेंट के पार्ट भेलै जे एटी सी में जे कवर होइ छै ओकर पार्ट छै अहाँके। ओ तऽ डिटेल देबे। मतलब कोनो इंश्योरेंस, चाहे वो टर्म होय या फिर हेल्थ होय या कोनो नहि, हेल्थ अलग छै। अच्छा। तऽ अहाँके हेल्थ लाइफ से रिलेटेड जे इंश्योरेंस हेतै से एटी सी के पार्ट हेतै। अच्छा, जे हेल्थ, जे हेल्थ हेल्थ के एटी डी के पार्ट। अच्छा, एटी डी के पार्ट, बहुत सुंदर। डिडक्शन दुनू के भेटै छै, लेकिन अलग अलग पार्ट बैठ जाइ छै। ठीक। तऽ ई 5टा चीज अपने कहलहुँ। तऽ बात ई भेल जे जेना कोनो हॉस्पिटल हमरा सब जाइ छी तऽ जहिना डॉक्टरके संगे झूठ नहि बजबाक चाही, अगर अहाँ केस लड़ि रहल छी तऽ वकीलके संगे कोनो चीज नहि नुकेबाक चाही, तऽ तहिना आब एकटा चीज ओहिमे आओर जोड़ि लेल जाय जे अहाँके जे सी ए छथि, जे अहाँके टैक्स कंसल्टेंट छथि, जे एक्सपर्ट छथि, वित्तीय जे कोनो चीज छै से नहि नुकेबाक। नहि नहि, ओ नहि अहाँके है कि अहाँके बचा उएह सकैया जी। एखन आ बेटर छै। देखियौ, आइके पहिले की आईटीआर जे होइ छलै ओ मैनुअल फॉर्ममे छलै, डिपार्टमेंट बहुत चीज नहि चढ़ि पाबै छलै। आब भऽ टेक्निक, आब जहन टेक्नोलॉजी इन करबै ने तऽ अहाँ ओतऽसँ हाइड करबै, ओ रिपोर्ट करतै। जेना सपोज अहाँ क्रेडिट कार्डके अहाँ बहुत ज्यादा यूज करै छियै तऽ अहाँ नहि बतेलियै, क्रेडिट कार्ड तऽ इंटीमेट केलकै ई आदमी एते ने एते लाखके ट्रांजेक्शन कऽ रहल छथि। आब अहाँके आईटीआर नहि फाइल छै तऽ ओतऽ अहाँ ट्रैक भऽ गेलियै। अहाँके चाहे ज्वेलरी खरीद लू, बहुत आदमी ज्वेलरी खरीद लै छथि, छोट मोट दोकानसँ खरीदलहुँ, कच्चामे कोनो रिकॉर्ड नहि छै। अगर अहाँ पक्कामे खरीद रहल छियै तऽ 2.5 लाखसँ अधिक पर ओहो पैन कार्ड माँगि दै छै, ओहो रिपोर्ट करै छै जहाँ ज्वेलरी खरीदलहुँ हँ। जेना 50,000 से बेसी बैंक में जमो करै लए जाइ छी तऽ अहाँसँ पैन कार्ड माँगि ले, तऽ ओ बैंक रिपोर्ट करै छै एना नहि एना छै। तऽ बेटर छै जे अपन सब किछु फाइनेंशियल बता कऽ तखन रिटर्न फाइल करी आओर टाइम दियौ, मतलब अहाँके अपन रिटर्न पर मतलब खाना पूर्ति नहि जे हम खाना पूर्ति एकटा मतलब अमाउंट भरि कऽ कऽ देलियै से नहि। नहि, पहिले होइ छलै एंड करंट लास्ट 2 इयर्स से हम सब लोकके सजेस्ट करै छियनि जे ई नहि कि फॉर्मेलिटीज लाइक हँ हमर आईटीआर फाइल कऽ देबै ना, अहाँ अपन डिटेल दियौ तऽ ओहि बेस पर आईटीआर फाइल करैयौ अहाँके ओहि बेस पर। अच्छा, इनकम टैक्स फाइल करैके हमरा अहाँके तऽ पता अइ, जे केओ गोटा नया छथि जे अपना सभक वीडियो अपना भाषामे देख रहल छथिन, एकर तिथि की होइ छै, अन्तिम तिथि की होइ छै आओर कोन समयमे आदमीके इनकम टैक्स फाइल कऽ लेबाक चाही? चूँकि वित्तीय वर्षसँ एकर लेखा जोखा होइ छै तऽ से कनि हम चाहब जे लोकके अहाँ जब फाइनेंशियल कम्प्लीट भेलै 31 मार्च के जी, अप्रैलसँ फाइल भेनाइ शुरू भऽ जाइ छै। ठीक छै, मोस्ट प्रोबेबली 5-6 अप्रैल तक फॉर्म आबि जाइ छै। 31 जुलाई जे छै अंतिम ड्यू डेट छै अहाँके अगर फाइल करऽके। 31 जुलाई तक अहाँ जे फाइल करबै तऽ एहिपर ड्यू डेट मानल गेल छै। अंतिम तिथि अगर देखल जाय तऽ विद पेनल्टी जे छै से 31 दिसंबर तक अहाँ फाइल कऽ सकै छी। कते पेनल्टी अबै छै ओहिपर? ओ अहाँके 1000 से 10,000 के बीचमे। 1000 से 10,000 के बीच। डिपेंड अहाँके इनकम के ऊपर करै छै। अगर मानि लिअ इनकम लिमिटसँ बिलो अइ, 2.5 लाखसँ कम अइ तऽ कोनो पेनल्टी नहि छै। 2.5 लाखसँ 5 लाख छी तऽ 1000 के पेनल्टी छै, 5 से 10 छी तऽ ओकर अलग पेनल्टी रहै, मतलब इनकम पर डिपेंड करै के हिसाबसँ बढ़ैत पेनल्टी बनै छै अहाँके। अपना सब वीडियोके बहुत लेंदी नहि करै छी, चूँकि सरल भाषामे लोक सबके जे छै से जानि, आओर पहिल वीडियो अपना सभक अइ तऽ अहाँ सभक जे कोनो सवाल होइ, सवाल हमरा सबके लिख कऽ बतायब आओर ताहिके बाद जे छै से अपनेके सतीनाथ जी, एस एन झा जी बतेता। एकटा चीज आओर हमरा अंतिम सवाल जानबाक इच्छुक छी, जेना पहिले होइ छलै जे 2 साल 3 साल अगर ककरो आईटीआर छुटियो गेलै तऽ ओ भरायल जाइत छलै, कि ई प्रोविजन एखनो छै जे केओ गोटा अपना सभक वीडियो देखलाके बाद जे इच्छुक हेता जे ओ आईटीआर नहि भरि रहल छथि और 3 साल के आईटीआर भरैके हुनका इच्छा हेतनि जे हम एके बेरमे भरि दियै, तऽ की एहन तरह किछु भऽ सकै? गवर्नमेंट अहाँके प्रोविजन अनने छै जी, जे एकटा आईटीआर यू कऽ कऽ छै अहाँके, जे पुरान ककरो रिटर्न छूटल छनि अहाँके तऽ 2 साल बैक के रिटर्न फाइल कऽ सकै छी। एहि सालके जोड़ि लिअ 3 सालके रिटर्न अहाँ एक साथ कऽ सकै छी। ओहिमे अहाँके छै रिफंड वगैरह किछु नहि बनै छै, अगर जे बनत टैक्स लाइबिलिटी बनबे टा करत अहाँके और पेनल्टी पे करहेटा पड़त अहाँके। तऽ 3 साल के कतेक पेनल्टी भऽ सकै छै? ओ फेर 1000 से 5 10,000 के बीच में डिपेंड इनकम सालाना सालाना हाँ पर ईयर के। एहि साल के तऽ पेनल्टी नहि लगतै कियाकि ड्यू डेट में एखन छै। बिल्कुल। आ पिछला 2 साल के जे पेनल्टी बनतै से 1000 से लऽ कऽ 10,000 के बीच में अहाँके। अच्छा, तऽ ई इनकम टैक्स किनका से, एक्सपर्ट से भरेबाक चाही या फिर हमरा लगैए जे अपने से तऽ इनकम टैक्स चूँकि जटिल विषय छै। अगर दुनू चीज ऑप्शन छै, हाँ अहाँ खुद से सो फाइल कऽ सकै छी अगर अहाँके फाइनेंशियल नॉलेज अइ तखन। अगर अहाँके नॉलेजमे कमी अइ तऽ अहाँ एडवाइस जरूर लियौ, जे भी होयत एडवाइस केओ देत कोनो दिक्कत नहि छै, एडवाइस जरूर लियौ। आओर एक्सपर्टमे की होइ छै ओ कनि विशेष बता दै छै। मानि लिअ अहाँ बचेबै एकटा नॉमिनल अमाउंट बचतै अहाँके आईटीआर फाइल करऽसँ, लेकिन भऽ सकैए किछु चीज अहाँके नहि पता चलए, किछु चीज अहाँ छूटि जाय अहाँके, ठीक छै, ओ अहाँके ई चीज बता देत। तऽ ई बेनिफिट हैत अहाँके कोनो एक्सपर्टसँ लै छियै। खुदसँ सो बहुत फाइल होइ छै, करोड़ोके संख्यामे खुदसँ रिटर्न फाइल होइ छै, तऽ कतहु कोनो दिक्कत नहि छै। तऽ अहाँके फिनलैक्सको जे छै से एहि तरहक सुविधा लोकके दऽ रहल छै? हँ, 100%। अच्छा, तऽ ओहिके लेल की करऽ पड़तै अगर जे केओ गोटा अहाँसँ चाहै जे हम अहाँसँ विचार ली या फेर अहाँके जे हमर कंपनीके मोबाइल नंबर छै ओहिपर कॉल करथिन अहाँके, ओहिठमा जे बन्दा पिक करतनि ओ पूरा बता देतनि जे एना एना डाटा दिअ, अपन डिटेल डॉक्यूमेंट देथिन अहाँके जे ई हमर बैंकिंग ट्रांजेक्शन अइ, ई हमर फॉर्म 16 अइ, ई अहाँके ओहि बेस पर बन्दा तैयार कऽ कऽ पहिले हुनका भेजतनि अप्रूवल लए कि सर ई अहाँके कम्प्यूटेशन बनल अइ, अहाँ देख लियौ कोनो चीज हाइड तऽ नहि भऽ रहल अइ, अहाँ जहन अप्रूव करबै ओके देन फिर ओ अहाँके फाइल कऽ तखन फाइल करतनि। तऽ अपने सब सुनलहुँ हेँ आओर उम्मीद करै छी जे ई जे हमरा सभक फाइनेंशियल जे बातचीत अइ, अर्थात अहाँके व्यवसायसँ जुड़ल, अहाँके आर्थिक गतिविधिसँ जुड़ल जे ई बातचीत छै से अहाँ सबके नीक लागत। आओर साप्ताहिक हमरा सभक ई कार्यक्रम अइ, जहिना कानूनके हमसब मैथिलीमे लऽ कऽ अबैत छलहुँ हेँ सर्वोच्च न्यायालयके अधिवक्ता विजया लक्ष्मी झाके सङ्गे, ओहो कार्यक्रमके फेर हमसब शुरू करऽ जा रहल छी। आओर एम्हर एस एन झाजी हमरा सबके सङ्गे बनल रहता। अहाँके कोनो आर्थिक लेनदेनसँ जुड़ल या इनकम टैक्ससँ जुड़ल या कोनो भी एहन तरहक व्यावसायिक लोन, व्यक्तिगत लोन, हाउस लोन, तमाम तरहक कोनो चीज जे अहाँके अर्थसँ जुड़ल छै, जे अहाँके फाइनेंससँ जुड़ल छै, ताहिके कोनो सवाल हुए, सवाल अहाँ सब जरूर विभिन्न प्लेटफॉर्म जतऽ अपने सब जे जगह पर मिथिला मिररके वीडियो देखब ताहिठाम अपने सब लिख कऽ हमरा सबके पठायब और अहाँके जे सवाल छै से अगिला वीडियोमे हमसब सवाल सेहो रखबाक कोशिश करब। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद जी। तऽ ई छला है एस एन झाजी जे टैक्स कंसल्टेंट छथि और बहुत बढ़िया हिनकर कंपनी फिनोलेक्सको काज करैत छनि और हजारों लाखों के संख्या में हिनका लग क्लाइंट छनि पूरा देश के, पूरा देश भरि के। और सबसे बड़का बात छै जे हमसब दूटा मैथिल अपना भाषा में सरलता के संग जे छै से बातचीत कऽ रहल छी और ई साप्ताहिक हमरा सबके एपिसोड रहत। फेर भेटै छी अगिला सप्ताह, ता धरि के लेल अपने सब बनल रही, स्वस्थ रही और अपन जे आर्थिक गतिविधि छै तकर ख्याल जरूर रखी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।